बाहर से क्रिस्पी और भीतर से बहुत ही नरम मालपुआ बनाबऽ चाहै छी तऽ ई वीडियो स्किप नहि कऽ कऽ देखब। नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम मालपुआ के रेसिपी लऽ कऽ एलहुँ हँ। मिथिला अंचल के हर घर में बनायल जाइ छै होली पाबनि में ई मालपुआ। ई मालपुआ बनेनाइ बहुत आसान छै। यदि एकरा सही तरीका से बनेबै तऽ बहुत टेस्टी लगै छै आ बहुत जल्दी में बनि कऽ तैयार भऽ जाइ छै, बिना कोनो मिस्टेक के, बिना कोनो झंझट। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लेब। ई रेसिपी स्टार्ट करऽसँ पहिले यदि चैनल पर नया छी, मिथिला फूड के अखन तक सब्सक्राइब नहि केने छी, तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आ रेसिपी देखला के बाद कनिको नीक लागत तऽ वीडियो के लाइक, शेयर और सब्सक्राइब करऽ नहि बिसरब चैनल के। चलू तऽ आब पुआ बनेनाइ स्टार्ट कऽ लै छी। एतऽ हम एकटा बर्तन में 2 बाटी रखलहुँ हँ मैदा, साथे 1.75 बाटी जते रखलहुँ हँ चीनी। आब एहिमे हम छाली सहित नॉर्मल टेम्परेचर वाला दूध राखि लै छी। 2 बाटी एतऽ हम दूधो रखलहुँ हँ। आब एहिके हम मिक्स कऽ लै छी। बेसी गील नहि करऽ के छै, एहिके ठीक कऽ के पेस्ट जकाँ बनेबै। एहि दूध चीनी के नीक जकाँ सँ हम एतऽ मिक्स कऽ लेलियै एहि मैदा में। देख सकै छी एकर थिकनेस एतबे रहऽ के चाही पुआ बनबऽ के लेल। आब एहिके हम छोड़ि देब 5 से 6 घंटा के लेल। एहिठाम हम ई पुआ में देबऽ के लेल किछु ड्राई फ्रूट सब सेहो लऽ लेलहुँ हँ। साथे एतऽ फ्लेवर के लेल इलायची और मरीच सेहो रख लिअ। एतऽ ड्राई फ्रूट ऑप्शनल छै, अहाँ चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी, लेकिन रखलासँ बेसी टेस्टी बनै छै। बहुत ज्यादा नहि राखब। मैदा के फूलेते तऽ 6 से 7 घंटा के आसपास भऽ चुकल छै। आब एहिमे हम कनिक राखि लेलियै खाने सोडा, बस 1 चुटकी रखलहुँ हँ, एहिसँ क्रिस्पी बनै छै पुआ। साथ ही ड्राई फ्रूट सेहो हम राखि लेलहुँ हँ जे हम पीस कऽ रखने छलियै। आब एहिके नीक जकाँ सँ मिक्स कऽ लै छी। एहिठाम मिक्स करैत काल यदि बेसी मोट बुझात तऽ एहिमे कनिक दूध या पानि ऐड कऽ सकै छी। एतऽ ठीक कऽ के छै। यदि फ्रिज में रखने छी तऽ रूम टेम्परेचर पर आबऽ देबै, ताहिके बादे एकरा पकायब। कनिक हम एतऽ मैदा राखि कऽ चेक कऽ लै छी। एतऽ हम सनफ्लावर तेल लेने छी एहिके पकबऽ के लेल। आब ई टुकड़ा के हम लक्ष्मी गणेश के नाम लऽ कऽ चूल्हा में चढ़ा दै छी। ताहिके बाद एतऽ पुआ बनेनाइ स्टार्ट कऽ लेब। एकटा छोटका करूसँ आधा करूस रखलहुँ हँ एतऽ हम मैदा। देख सकै छी कते नीकसँ फूलि गेलै। एना कऽ कऽ बहुत आसानीसँ फूलि जाइ छै। आब एहिके हम पलटा लेब। एक साइडसँ एकर कलर चेंज भऽ गेल यऽ, ताहिके बाद हम दोसर साइडसँ पलटा लै छी। फर्स्ट बेर एतऽ ई एक साइडसँ कनिक बेसी लाल भऽ गेल छै। तेल एतऽ बेसी गरम भऽ गेल छलै। एतऽ मीडियम हाई फ्लेम पर ही एहिके पकायब। आब एहिके हम निकालि कऽ तेल गरऽ दै छी। ताबे एतऽ हम दोसर करछुल लऽ कऽ सेहो धऽ देलियै। 3 से 4 मिनट के बाद दोसरो पुआ एतऽ दुनू साइडसँ गोल्डन ब्राउन भऽ कऽ पाकि चुकल छै। देख सकै छी वीडियो में। एतऽ हम मीडियम साइज के पुआ बना रहल छी। साइज अहाँ अपन अकॉर्डिंग छोट या नम्हर बना सकै छी। एना कऽ कऽ कनी देर मैदा के घोरि कऽ छोड़बै 6-7 घंटा तक, तब पुआ बहुत नीक जकाँ सँ फूलै छै आ सेरेला के बादो ई फूलले रहै छै। साइड साइड के लेयर क्रिस्पी और भीतर सँ बहुत ही स्पंजी बनै छै पुआ। एहिना कऽ एतऽ हम सब मालपुआ बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हँ। आब एहिके हम सर्व कऽ लै छी। एतऽ हम सीम के अचार और चना आलू के तरकारी के साथ में सर्व केलहुँ हँ। ओना तऽ ई पुआ कुछो के साथ में खा सकै छी, सब चीज में बहुत टेस्टी होइ छै। देख सकै छी भीतर सँ कते स्पंजी बनल छै। ई मालपुआ देखऽ में जते टेस्टी लागि रहल अछि, खाओ में ओहू से ज्यादा टेस्टी बनल छला। बहुत आसानी से बनि जाइ छै ई मालपुआ। मिथिला अंचल के फेमस डिश सब में मालपुआ सेहो एकटा फेमस डिश रहल अछि। होली पाबनि में प्रत्येक घर में बनायल जाइत अछि। पातरि सेहो पड़ै छै पुआ के। ओना पातरि में विशेष रूप से चाउरक आटा के पुआ बनायल जाइ छै। कतौ कतौ मालपुआ सेहो बनायल जाइ छै। अहाँ सबके पातरि पड़ैया तऽ कोन पुआ बनाबै छी से कमेंट बॉक्स में जरूर बतायब। मिथिला के परंपरा अनुसार होली नजदीक कऽ कऽ जिनका सबके घर में पातरि पड़ै छै ओ सब पुआ नहि बनाबै छथिन। तऽ अहाँ सबके जानकारी के लेल बता दै छी, ई पुआ के वीडियो अखन हम पोस्ट कऽ रहल छी, लेकिन ई पुआ हम 1 महीना पहिले बनेने छलहुँ हँ, ताहि दुआरे अहाँ सब कन्फ्यूज नहि हैब। एतऽ हम बहुत ही सिंपल तरीका सँ मालपुआ के रेसिपी शेयर केलहुँ हँ। ई रेसिपी केहन लागल से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। ई वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।